नमस्कार। नमस्कार, सादर प्रणाम संपूर्ण दर्शक भगवान में 2082 साल के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी देश विदेश में रहनिहार संपूर्ण दर्शक भगवान के और संगे जुड़ शीतल सिरुआ पाबनि के हार्दिक मंगलमय शुभकामना सेहो दै छी आ संगे अपन अपन माता पितासँ, अपन अपन बड़ बुजुर्गसँ आशीर्वाद लैके सेहो दिन छियै। आ बड़ी झोरी, सोहजन के तरकारी, तिलौरी, पापड़, बढ़िया बढ़िया नया नया तरकारी खायके दिन सेहो छियै। ताहि दुआरे अपन अपन घरमे सब आदमी जुड़ शीतल मनायब आ सिरुआ पाबनि भव्यता के साथ मनायब। फागु में, फगुआ में होली खेलाइ छै रंग लगा आ सिरुआ में थाल पानि लगा सिरुआ मनाबै छै न गे माय? हाँ, ई अपन अपन बाल बच्चा के चैन में पानि देले नहि बिसरबै, चैन ठोकि देबै से भरि साल ठंडा शीतल रहतै। चैन माने बुझै छियै? हाँ, बुझै छियै। कथी? माथा। ताहि दुआरे जूर के मतलब भेलै से जूर जे सोचतै अपन करै लए खोजतै से ओकर सब मनोकामना हेतै आ शीतल रहतै से एकदम अपन पवित्र रहतै, अपन कहियो कुछ नहि होइके वर्ष भरिमे ओकरा एकदम आनन्दके जिन्दगी बिततै, आनन्द से रहतै, जे काम करतै से काममे सफलता काम करतै। चलू संपूर्ण दर्शक भगवान का शुभ दिन हुए, शुभ शुभ का सब गड़ा जुड़ाव और सब परिवार हंसी खुशी के साथ जीवन बिताओ, जिंदगी बिताओ, हैप्पी सिरुआ पावे। गोर लगै छी, नमस्कार।